नमस्कार, हम ऋतिक झा, अहाँ सब देख रहल छी एटीएम न्यूज। अभी बता दी जे बेनीपट्टी प्रखंड अंतर्गत नागदह गांव में उपस्थित छी अभी हम, और आई नवरात्रा के तेसर दिन छै। आइ माँ चंद्रघंटा के पूजा कयल गेलन है नागदह गांव में। आ बता दी एतऽ बहुत ही पहिलेसँ दुर्गा पूजा मनायल जाइ छै। बहुत पुराना दुर्गा मंदिर छनि एतऽ नागदह गांव में। आ जे एतऽ बता दी एतऽ के इतिहास जे बहुत ही विद्वान के द्वारा, पंडित के द्वारा जे बहुत ही धार्मिक जे कहि सकै छी जे वैदिक पद यंत्र तंत्र के मंत्र के उच्चारण कऽ कऽ पूजा कयल जाइ छै। एतऽ विशेष कमिटी के मेंबर छथि, अध्यक्ष जी मौजूद छथि, हुनकासँ विशेष बातचीत करब आओर जानकारी लेब जे कोन कोन तरहके आओर विशेष जे अभी जे प्रशासन के द्वारा जे प्रावधान लगायल गेलैए जे अश्लील प्रोग्राम नहि कयल जाय, ओहिपर कते ई सब विचार करै छथिन आओर हुनकर बातसँ कते सहमत छथिन। आओर पंडीजीसँ बातचीत करब जे एतऽके दुर्गा जीके की खासियत छनि, कोन तरहके मनोकामना पूरा करै छथिन मैया रानी भक्तके, आओर कतऽ कतऽसँ भक्त सब एतऽ आबै छथिन। सारा कुछ हम हिनका एतऽ जे कमिटी मेम्बर छथि, एतऽ जे पंडालके जे नागदह पूजा दुर्गा पूजा समितिके अध्यक्ष छथि, हुनकासँ विशेष बातचीत करब आओर जानकारी लेब। सबसँ पहिले अहाँ अपन छोट छिन परिचय दऽ देबै। हमर नाम भेल आनन्द मोहन झा, बुझलियै? आ हम एहि पूजा समितिके अध्यक्ष छी। आ सभसँ पहिले हम अहाँके ए टी एम न्यूज जे अइ हुनका सभ गोटेके कार्यकर्ता सभके सेहो धन्यवाद दै छियनि जे ओ बहुत समय निकालि कऽ हमरा लोकनिक बीचमे उपस्थित भेलहुँ। एतऽ कतेक सालसँ पूजा मनायल जाइत अछि? हमरा तऽ याद नहि अइ, हमरा पिताजीके सेहो याद नहि हेतनि। बहुत पौराणिक चीज छै ई, आइसँ नहि, बहुत पुरान ई दुर्गा मन्दिर आ दुर्गा मैया छथिन। आ हर तरहक मनोकामना जे केओ भक्त एहिठाम अपन मोनमे लऽ कऽ अबै छथि, हुनकर ओ पूर्ति करै छथिन, बुझलियै? आ विशेष तऽ हम कहि नहि सकै छी, किएक तऽ हमर उमर एखन बेसी नहि अइ जे ओतेक कहब। लेकिन जहियासँ हम देखै छियनि, बचपन हमरा एहिठाम बीतल अइ, हिनका लोक जाहि भावसँ हिनका लगमे आयल हुए, ओ सभटा मनोकामना मैया पूरा करै छथिन, बुझलियै? आ सङ्गहि रहल जे कार्यक्रमके अश्लीलतावला बात जे अपने कहलियै, हमरा ओहिठाम अश्लीलताके कोनोटा कार्यक्रम नहि अइ। 2 दिनके कार्यक्रम अइ, लेकिन ओहूमे भक्तिमय कार्यक्रम अइ, बुझलियै? प्रशासनके हम समर्थनमे छियनि जे कोनो एहनटा कार्यक्रम हम अपना बीचमे नहि राखी, किएक तऽ हमरा ओतऽ अंकुरित भगवती छथि, हिनकर विसर्जन सेहो नहि हेतनि, बुझलियै? जे हमरा सबके कोनो प्रकारके उपद्रव हैत ताहि सबके हमरा सबके कोनो एहन नहि अइ। बाकी ग्रामीणके कते सहयोग मिलैए आओर अगल बगल गाँवके? सम्पूर्ण ग्रामवासीके सहयोग भेटैए, हर एक जाति जे बन्धु सब छथि सभक सहयोग भेटैए, बुझलियै? आ आस पड़ोसके जे छथि गाँव सब, हुनको सभक सहयोग हमरा सबके निरन्तर भेटैत रहैत अछि। हमर चैनलके माध्यमसँ तमाम ग्रामवासी आओर पूरा बिहारवासीके की सन्देश देबऽ चाहबनि? हम अहाँके चैनलके माध्यमसँ इएह सन्देश देबऽ चाहबनि जे एहन जतऽ कतहु दुर्गा पूजाके पण्डाल लगैत होइ, ओहिठाम अश्लील कार्यक्रम नहि हुए, बुझलियै? एहि दुआरे कि हमर अहाँके माय बहिन ओहि बीचमे आबिकऽ देखै छथि, आ अश्लीलता ई हमरा अहाँके परम्परा नहि अइ, बुझलियै? बहुत जगह देखैत हेबै जे मतलब भगवतीके पूजा होइ छै या फिर कोनो देवताके पूजा होइ छै, तऽ देवताके नामपर अश्लीलता देखायल जाइ छै, अश्लीलता प्रोग्राम देखायल जाइ छै। अपना सबके तऽ बहुत छै ने सांस्कृतिक, जकरा देखाबैत देखाबैत पूरा दुर्गा पूजा समाप्त भऽ जेतै तहनो नहि प्रोग्राम समाप्त हेतै। तऽ ओहि सबपर किया नहि केओ विचार करै छै? नहि नहि, हमरा गाँवमे एहि तरहक कोनो टा कार्यक्रम एखन नहि। हम तऽ जहियासँ छी, बुझलियै, आ गीत सङ्गीतसँ हम अपनो जुड़ल छी, लेकिन हमसभ आइ तक हमरा नहि मोन अइ जे अश्लीलतावला कोनो कार्यक्रम हमरा गाँवमे भेल हए, बुझलियै? खास कऽ दुर्गा पूजामे। बाँकी किछु लोकसभ करै छथि तऽ ओ नादानी छनि हुनकर। ई कार्यक्रम नहि हेबाक चाही, धार्मिकमे तऽ नहिए टा हेबाक चाही, आ ओहुना नहि हेबाक चाही। एतऽ जेना दुर्गा पूजा कऽ रहल छी तऽ की केहन रहै छै प्रशासनके सहयोग, केहन तरहके अहाँ सबके मिलैए आओर पूरा ग्रामीणके? हमरा सबके प्रशासनके सहयोग सेहो भेटैए आ ग्रामीणके सहयोग सेहो भेटैए। नहि, बहुत सब लोकके मन रहै छै जे कोनो प्रोग्राम देखी, चाहे सांस्कृतिक होइ या मिथिलासँ जुड़ल होइ, चाहे भगवानसँ जुड़ल होइ। तऽ अहाँके एतऽ नागदह गाँवमे कोन तरहके प्रोग्राम राखल गेल छै आओर जाहिसँ भक्त सब जे दूर दूरके छथिन एथिन, वएह बहाने भगवतियोके दर्शन करथिन आओर प्रोग्रामो देखथिन सांस्कृतिक? हमरा गाँवमे एहिबेरके जे कार्यक्रम एखन हमसभ केलहुँ हेँ, किएक तऽ नवनिर्माण समिति छै, एहिमे कार्यक्रम हमर सबके एहन अइ जे बूढ़ बुजुर्ग माय बहिन जे केओ छथि ओ सब बैसिकऽ देख सकै छथि, एक सङ्गे सब परिवार बैसिकऽ देख सकै छथि, हुनका कनिको हिचकिचाहट नहि हेतनि जे कतऽ चलि अएलहुँ। चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। आओर बता दी जे हमरा साथ एतऽके पुजारी जी से हमरा साथ मौजूद छथि, हुनकासँ विशेष बातचीत करब, एतऽके भगवतीके की महिमा छै से हम जानकारी लेब। पुजारी जी, सबसँ पहिले अपन छोट छिन परिचय दऽ देबै। हमर नाम भेल सुभाष झा, पिताके नाम भेल श्री हरिनाथ झा। अहाँ ग्रामीणे छियै एतऽके? हँ, हमहूँ नागदहे वासी छी। एतऽके मैयाके की महिमा छनि भक्तके प्रति? भक्तके प्रति मैयाके सदैव महिमा रहै छनि आओर ई हमरा सबके जे छनि से अङ्कुरित भगवती छथि। एहि अङ्कुरित भगवतीके महिमा ई छनि, हमसब उदरके पूजा करै छियनि आओर एहिठमा भक्त जाहि भावसँ, जाहि मनोकामना हेतु हिनका लगमे अर्चना लऽ कऽ आबै छथिन, ओहि भक्तके ई वापस नहि केलखिन हेँ आइ तक। एतऽ जेना देखैत हेबै जे बहुत लोग जे दुर्गा पूजामे उपवास करै छथिन, हुनका किछु नहि जानकारी रहै छै जे केना उपवास करी। आइ तेसर दिन चन्द्रघण्टाके रूपमे जे भगवतीके अवतार छथिन, हुनकर पूजा भेलनि हेँ, तऽ ओ हुनका सबके की दू चारिटा अहाँ अपना तरफसँ बता दैतियै जे पालन करितथिन, की सब नहि करबाक चाही दुर्गा पूजाके उपवासके दौरान? उपवासके दौरान सबसँ पहिल बात जे अपना आपमे स्वच्छता राखी, बुझलियै? आओर जतेक नीक उच्च विचार हुए से किनको सङ्गे राखी। एहिमे उत्कट कतहु नहि जाइ, गलत जगह नहि जाइ। जँ भगवतीके हम मोनमे धारणा केलहुँ हेँ जे हिनका वास्ते हम अपन व्रत राखै छी, तऽ व्रतके जे बहुत नियम छै। केओ फलाहारमे रहै छथि, जँ फलाहारमे रहै छथि तऽ ओ एक बेर करथि, 24 घण्टामे एक बेर करथि। बहुत जगह देखैत हेबै, एतऽ तऽ अंकुरित भगवती छथिन। बहुत जगह बनायल जाइ छै, हुनका पूरा स्थापना कयल जाइ छै, फेर विसर्जन कयल जाइ छै। तऽ अंकुरित भगवतीमे आओर जतऽ बना कऽ कयल जाइ छै, ओहिमे की अन्तर छै? अन्तर ई छै जे एहिठमा जे अंकुरित भगवती छथिन तऽ ई अपनेसँ खुद छथिन आयल, बुझलियै? हिनकामे हमसभ प्राण प्रतिष्ठा नहि कयने छियनि, ई तऽ अवतरित छथिन। आओर ओहिठमा जे छै से भगवतीके बना कऽ प्रतिमाके ओहिमे हम प्राण प्रतिष्ठा करै छियनि, तैँ हुनकर पुनः विसर्जन होइ छनि। एतऽ जे आब एहिठमा विसर्जन नहि होइ छै। विसर्जन नहि होइ छै। एतऽ जेना बहुत सारा भक्तजन आबैत हेथिन आ पूजा पाठ करैत हेथिन, तऽ एतऽके मन्दिरके की नियम छै जे अगर दूर दूरसँ आबै छथिन तऽ एतऽके की व्यवस्था छै? देखियौ, हमरा सबके जे एहिठामका व्यवस्था अइ, मन्दिर गर्भगृहमे पुजारी छोड़ि कऽ केओ नहि जेता। पुजारी छोड़ि कऽ केओ नहि? नहि, बाहरसँ जे कोनो भक्त हेता, अपन हुनका जे कोनो मनोकामना छनि से ओ बाहरसँ अपन करता, प्रार्थना करता, धूप अगरबत्ती करता, बुझलियै? जे किछु छै से थारमे एतऽ राखल रहै छनि भगवतीके, ओहि थारमे अपन पूजन करता, जल चढ़ेता, फूल चढ़ेता या प्रसाद लगबऽके छनि तऽ एतऽ पुजारी ओहि वास्ते हम छी, तऽ हम हमरा माध्यमसँ भगवतीके भोग लागि जेतनि। इएह हमर सबके नियम अछि। चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। आओर हमरा एतऽ जे कमिटीके आदमी मौजूद छथि, हुनकासँ विशेष जानकारी लेब आओर अहाँ सबके भी साझा करब। अहाँ अपन छोट छिन परिचय दऽ देबै। हमर नाम कुन्दन कुमार झा अइ आओर हम एहिठाम उपाध्यक्षके पद पर छी आओर पूजा समितिके उपाध्यक्ष छी आओर एतऽ अहाँ उपाध्यक्षके पद पर छै, एकटा बहुत ही गरिमामय पद छै। तऽ एतऽ आओर बाँकी जे ग्रामीण सब आबैत हेथिन, हुनका सबके सुरक्षाके लेल, जे रास्तामे रातिमे अंधेरा भऽ जाइ छै, तऽ हुनका सबके लेल की प्रावधान कयल गेल छै? हुनका लेल पूरा गाँव, समस्त गाँव अहाँके हम ई लाइट साउंडके व्यवस्था केने छियनि आओर प्रशासनोके व्यवस्था केने छियनि। सब तरहक सुविधा देबऽके लेल तैयार छियनि ई यानी समिति। आओर बाँकी जे एतऽ जे प्रोग्राम सब हेतै, तऽ कोन कोन दिन की कोन कोन प्रोग्राम राखल गेल छै आओर केना की ओकर व्यवस्था छै? सप्तमी दिन से जागरण छै, अष्टमी दिन सेहो वएह मैथिली प्रोग्राम छै। ओहूमे प्रशासनोके व्यवस्था छै आओर हमर समिति सब तरहक सुविधा देबऽ लेल तैयार छै। जेना बहुत जगह देखैत हेबै जे पूरा मेला कंपाउंडमे सीसीटीवी लगायल देल जाइ छै जे कोनो तरहके दिक्कत नहि होइ। हँ, सीसीटीवी कैमरा सेहो एहिठाम लागल छै जे कतहु कोनो तरहक दिक्कत नहि होइ, ओहो लागल छै। बाँकी भक्त सब एथिन आ ज़्यादासँ ज़्यादा संख्यामे अहाँके गाँवमे एतऽ भगवतीके दर्शन करथिन, हुनका लेल अहाँके तरफसँ की सन्देश रहतै? जे पान प्रसाद व्यवस्था आओर भगवती बहुत उग्र छथिन ई, ओ जे मनोकामनासँ अबै छथिन, हुनका सबके मनोकामना पूरा होइ छनि। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बता दी जे नागदह गाँवमे उपस्थित छलहुँ। एतऽ बहुत ही धूमधामसँ उत्साहपूर्वक दुर्गा पूजा मनायल जाइत अछि। बाँकी सब गाँवमे मनायल जाइत अछि। बहुत जगह तऽ मूर्ति बनायल जाइ छै, ओहिके बाद हुनकर प्राण प्रतिष्ठा कयल जाइ छै, फेर हुनका पूजा पाठके शुभारम्भ कयल जाइ छै। एतऽ देखैत हेबै जे लगातार, मतलब हिनको सबके पूर्वजोके नहि पता रहनि जे कतेक वर्ष पुराना एतऽ दुर्गा मन्दिर छथिन, कतेक वर्ष पहिलेसँ दुर्गा पूजा कयल जाइ छै। आओर बता दी जे एतऽ जे अंकुरित भगवती छथिन, हिनकर महिमा एकटा अलग प्रकारके भक्तके प्रति रहै छनि जे भक्त जे मनोकामना लऽ कऽ आबै छथिन, सभटा पूरा कयल जाइ छै। अहाँ सबसँ एकेटा आग्रह रहत जे ज़्यादासँ ज़्यादा संख्यामे आबू आओर वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू जे अंकुरित भगवतीके बारेमे सब आदमीके जानकारी मिल पाबै जे नागदह गाँवमे भी अंकुरित भगवतीके पूजा कयल जाइ छै आओर ज़्यादासँ ज़्यादा संख्यामे भक्त सब एतऽ उपस्थित हेथिन आओर पूजाके आनन्द लेथिन शान्तिपूर्वक। वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब। तब तकके लेल देखैत रहू एटीएम न्यूज़। हम ऋतिक झा, धन्यवाद।